काम काज से फ्री हम भऽ गेलहुँ हँ तऽ हम कहलियै जाइ छै कनि बेटीके गाँव घुमि लेब आ बेटियोके हाल समाचार सब लऽ लेबै कियाकि हमर बेटी सासुरमे असगरे रहै है घरमे बैठल बैठल बच्चा हमर बोर भऽ जायत तऽ सोचलियै कि जाइ छियै बेटी हियाँ 10 दिन रहब, कम से कम बेटी के हाथ के खाना पीना खायब। बेटी के हाथ के खैला पीला बहुते दिन भऽ गेल यऽ। की करू, जाइ छी आ ओतऽ जायके बाद बुझबै केना की होय। बाप रे, एते गरम लगै छै खाना बनबऽमे। बना कऽ धऽ देलियै माछ भात। हमर माय आबै है आ बुढ़िया के बेटा पुतोह पर के भेलै तऽ भरि मन नहि खिबै छै। कहाँ दुन हमर भाय आ भौजाइ जेहन है जे हमर भाय कुछ लगेबो करै छै नीक नुकुत मीट मछली चाहे कुछो, तऽ की करै छै हमर धोछी भौजाइ? बना लै छै आ खा लै छै। कहियो कहियो बचल तऽ मन भेल तऽ बुढ़िया के एगो पीस देलक आ नहि तऽ नहिए देलक, तेना करै छै। आ 1 किलो खस्सीके माँस लेलियै आ खूब बढ़िआँसँ बना देलियै माँस भात। आ हम मायके भरि मनके खियबै आ मायमे से जे बचतै तब हम अपना साइक देबै खाय लए आ हम खबै। बहुते दिन पर हमर माय अबै छै आ कहबै कि र नहि जो अभी, आइ माँस खिया देलियो, काल्हि मुर्गा खिया देलियो, मछली खिया देलियो, जते नीक नीक सामान हो सब खिया अच्छा गाय बुझ देलियो। माँ, गोर लगै छियो। नीके रह, नीके रह। आइ कहाँ रहि गेली के बुढ़िया एते देर तक? की कहै छै, तोरा गाँव में जे हौ हाँ टेम्पू और कुछो नहीं मिले छलौ हँ, पैरे पैरे अइली हँ, हमरा पैर दुखा हाँ, रोड टूट गेलै ने, तेरा बनै छै आब। हाँ। तब चलते टेम्पू तऽ सब चलै पैदल छै। एलियै तऽ समय नहीं लगतै। देखी तऽ। तू जेना ही फोन जे कैली दाय हाँ। तेना ही हम बुझी कि सर सर से बना खाली चलि अइले हँ। ये कहाँ गेलियै? हाँ। याल my. हाँ, बुझियौ। याल। बुझियौ बुझियौ my, गोर लगै छियै। आ नीके रहती, नीके देखियौ, रहती। हम चौक पर गेल छलियै लाबे लए, देखी आ केनी ठीक माय छथिन चलि ने? हम ठीक छियै, ई ठीक छथिन। हाँ, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। अरे अहाँ ठीक। केनी दने चले, कोन गली कुची दने चले? अरे उ गली, उ कचिया रोड नहीं छै, तै माहे एलियै हँ। हम चौक पर बड़ी देर तक इंतजार केलिए, चाय पिलिए, नाश्ता केलिए, कहलिए हमर साउस एतै, अरे हम साथे गली एबै। माहे एहि दुआरे एलियै कि अहाँके रास्ता पर ने, रोड पर ने टेम्पू आर चलै हम है। भाई तो गांव घर के समधिरी भेलिए ना, तऽ देखते तऽ कते बंगला के साउस ठाढ़ है रोड पर, भने चले लीजिए, शॉर्ट कर दने चले। गली माहे चलि एलहुँ। कहलिए खाना पीना बना सब लेलिए? बना देलियै, माछ लेलियै, सब बना देलियै माय गे, माछ भात बना देलियै आ तोरा जते खाय के मन ए। तते खो, भरि मन खो। मांस लाबे के कोन जरूरी छलै बुझिए, पाहुन? कते दिन के बाद हमर साउस एलै हन दूरा पर, तऽ मांस नहि खिएबै? आ खेबही नहि, हम तो अहाँके लेल घोचिया। चुस्ता लेले हन, चुस्ता। हमरा तऽ चुस्ता बड़ सुंदर लागै छै। हाँ, अहाँके लेल फेवरेट। हाँ। चलू, चुस्ता खिबै चल चल। अच्छा, अच्छा, ठीक। चलू, ठीक, खाउ। आ माय, पहिले खा ले तब बतियै। हाँ, बाद में। अरे संदेश जाय गेलै। कथी लेले, जिलेबी की पूरी? पूरी आ खीर। अच्छा। लाओ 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 माय, ताबे अहाँ खाना खाउ, खाना खाउ, ताबे तऽ जाजिम हम बिछा दै छियै। आँय, खेबै तऽ फेर आरामो करबै ने। हम सब काम काज वाला लोक छियै, एहि दुआरे कि रबी फसल के दिन है कन। खिएबै बढ़िया से ये माय के चुस्ता। ओए, यौ पाहुन। हाँ। यौ, कते माछ झसगर बनेने छलियै हँ, हमरा एते करू नहि खाय के रहै, मना अरे केलियै डॉक्टर। अकेले में 1 किलो मांस लेने छै। बढ़िया माछ। अहाँ के लेल खाली। हाँ। हाय। 10 के गोली खेबही? कहली माय, सुन न। हाँ। हम दुनू प्राणी आबै छी कनि खेती पथारी देख के। हाँ। एहि की खेसारी मौसरी लागल है कन आ गहूम से कटाबे के है कन। अच्छा। तऽ अहाँ एतऽ आराम करू, आबै छी हम दुनू प्राणी देख के। हम की? आराम करब, चलू तऽ कनि जाइए। आराम करू, जायब ने आब, कम से कम 2-4 दिन रहू तकर बाद। 10 दिन रहबै पाहुन, 10 दिन कोई रहबै। बात नहीं, एक महीना महीना रहू। रहतू। चल। पहिले कि यहाँ पर रहिए तऽ सुतिया, कहीं नहीं जाइए। हाँ, हाँ। बुझले? हाँ, आबै छौ कनि खेती पथार देख, अगने घर में देखी। मागे, बाप रे बाप, बेटी हियाँ आवे से कते सुकून मिलैया। आँय, अपना घर रहे छली तऽ आह, गेदा गेदा, आह, पेट में गैस बन गेलक हँ। आ डॉक्टर मना कैले है एते करू झसगर नहीं खाला, आ तब हम मांस खा लेली 10 गो पीस। आहा, आह, आह, गे माय गे माय, पेट तऽ हमरा कुरकुराय लगलो। आह, गदिया गदिया, अब रुक। आह, गे माय गे माय, अब केना की करिए? बुझक हमर जमाइयो चलि गेलै, हमर बेटियो चलि गेलै आ बाथरूम हमरा देखेबे नहि केलकै। हम कतऽ जाउ, नहि जाउ, हमरा तऽ किछु समझ नहि आबै है। आ आ आ आ आब हमरा बर्दाश्त नहि होत, हमरा बर्दाश्त नहि होत। हाँ हाँ। मैं हाँ बौआ। ये कहलिए पाइ दी ने, दूध वाला मांगै छलै। कहला तू कमाइ छी तऽ की करै छी? बुझा बुझा, ये हमर तऽ खर्चा भऽ जाइ है। आय बहू है धिया पुता है आ तीमन तरकारी नून तेल में सब खर्चा भऽ जाइ अरे तऽ पैसा घर में सब कुछ हमही जोड़ जाड़ के दै छै आ पैसा हमरे से मांगे छै बुझियौ बुझियौ नौकरी हौ तोरा की आँय तू ये कमा के दै छी तब ने हिसाब कर कर के दै छौ तऽ खर्चा करै एगारह छै। सौ रुपैआ जे महीना के उठाबै छै बुढ़वा पिलसी आँय आ उएह पर तू जे है फुटानी करै छी वो 1100 रुपया तऽ तोरे बाल बच्चा में लगा दै छियौ बाल बच्चा अभी में देखै लगा छी दै। भूजा कीन के खाए हो एगो पैसा तू जे नीक से न दै छै का दै छै तऽ बात कहै लगै छै बाप गे भाई गे भाई कतऽ जाउ कतऽ जाउ साड़ी खरीदबै गेदाइ गेदाइ पोता कह के हमरे लग बैठ के हमरे लग पात दे लाज शरम नहीं होय हो जा। हाँ? ये हम कहाँ पढ़लियै गै तऽ के पा देले बजल खसाउ ना अरे तोरी बहिनी गे मैं देखी गे मोटकी मोगी हो गए मुंहे पर गए देखी घर के मुंहे पर हो गए हो बाप रे बाप बाप रे के है गए बौआ। चल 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 के है मोगी मोटकी बाप रे बाप बाप ये रे। मैं ये क्या मोगी के हे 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 पकड़, ये पकड़, भाग गए पकड़, हे हे गेदाइ गेदाइ अब केना की करियै ई दू दू बच्चा भऽ गेल हमरा गे माय गे माय आब कतऽ हम भागू घर के कतऽ भागू है का भाग जाइ छी बेटिया बेटिया हे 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 ये धोचिया हमरा अंगना देखत हो गेलै हमरा अंगना गेदाइ गेदाइ कतऽ केकरा कहाँ जाके चलै छा का? अंगना मे जाके आ ना रे रे घर तक जबौ हम चल आइ तू घुसलै घुसलै यहाँ घर में घुसलै यहाँ घर में घुसलै निकल गए ये बेला दिया ए चौकी तर में घुस गया है चौकी तर में जा जा है क्या बैठल है क्या बैठल जा जा हमरा घर में घर कहाँ द्वार का कहाँ रह से कहाँ बसे आ घर में हना ना कोना घर में ढुक जाए अरे कोना के बात तू तोरे कोरे तोरे लग बात भले तो के हगनी मौगी के तोरा मुंह में हेक देलको हां तोरा हरिया में हेक देलको हां तोरा बर्तन में हेक देलको के हेक देलको अथी सब दे। के हो के भागल भाग तोरा घर में ढुक गेलौ हन अरे कोई नहीं हमर साउस एकटा आयल हमरा दुआर पर ओ तो ओकरा लखबा धरतौ देखी, देखी। अन्ना धरतौ मंगल भाई हम दोनों माय बेटा अरे जे कथी के हंगामा आँखि हो देखलियै तोरा हन। अंगना में दूर कथी के हला हमर साउस एलै हन साउस? एते आबे नहि छलै बुढ़िया मटकी कते दिन के बाद एलै हन आ से बुझियो माउस भात खेल के ना खिया के सुता देलियै हन अच्छा। आ बुझा घर में जाके सुतल है आ ई दुनू माय बेटा एलै हन कहला की जे हमरा दूरा पर है अरे सुन, अरे सुन। ओ ढोला भैया बात खाला ढुकल हो खाला ढुकल हो माउस भात नहि खाइ छै ढोला भैया बात सुन हमर कनिया ई गलत बात है किया हक दिले दूरा पे जाके दिमाग दिमाग नहि काटत हमरा भूख क्या हेतै हैं हमरा क्या टॉयलेट है में शौचालय नहि बनबै तो क्या है के अरे एकर कनिया ने हगल के एकर साव जा के हेक देलकै हन साउस हजार हाँ। अरे इहो कोनो गारंटी नहीं है कि झूठ फूस के मगर फसाबै ई है बात के के देखल के है अरे हम पूर्वा सब से खुद करबै अपना आँख से देखलियै, हमरा पूरा दुनू बच्चा भेले हम दुनू माय बेटा देखलियै आँखि से अच्छा रुको घर शांत के मुंह में बैठ के हगलक हन फोटो अरे खींचल शांत है रे बच्चा खसा फोटो ई सब फोटो खींचल जाए है लड़का वाला के अच्छा शांत रहो शांत सही रहो बात कहै छियै। शांत रहो हम बुढ़िया के बजेंगे आबै छी। बजा बजा सबले पूर्वा से होते देखिए देखिए हमर सास सुतल है देखै छी देखै छी पंखा चले है सुतल है घर में आ तब जे है लाल छन लगावे भुटिया के त कोढ़ी फुटते ए, तोरा और भुटिया जे है धरती में सबटा गरे गरे कोढ़ी घुसते फुटतै तऽ तोर सास देखा हमर सास हाँ? ओए, का हमर सुतल सास है, देखा बहुत सुतल है सुतल एखन। माय या माय पाहुन केला उठाबै छी एनी आखिर एनी आखिर अरे की कहै छी हमरा गाँव के जे है ने एकटा भुटिया आ ओकर बेटा दुनू गारि पड़े हन हन के अहाँ के नाम बदनाम करे अब हमरा गार पड़े आउ तखन बाहर आउ कथी कनि ला? पूर्वा से करा दियौ पूर्वा से यहाँ करा दियौ पूर्वा से कथी ला गार पड़े छथिन मैया मैया बताइए केहन निर्लज्जी मौगी है अपन छुओ ने पर ले जाके बिछाना पर सुति गेलै। माई की कहै सुनियो कनि बात अहाँ गेलै सोखे साके हमरा अंगना के मुंह पर छाड़ा फेल है से कथी आई है अहाँ के के कहलक कि हम हत्या मारी खारी है। अहाँ के के सबूत अरे हम सब अपने देखली हन देखलियै अरे ई ने हगल देखलियै हन देखलियै अभी अरे तक हम- झूठ बोले के कथी कथी भुटिया बोले झूठ बोले अरे अपन हक सब हक अपन आँखि से जाइ अरे छै झगड़ा आँखि करके से मरबै दुनू तऽ। आदमी देखलियै हन ई कथी कहे बैठ के छाड़ा फेल नहि, दामाद के क्रिया खा लेबै तऽ हमर बेटी रान मुसमात भऽ जेतै, हमर दामाद के कुछो भऽ जेतै तऽ तब की करियै? हमरा तऽ सच्चाई बझे के पड़तै। कहलियै की हाँ। की हल्ला गुल्ला कथी लए करै छथिन? आ हल्ला गुल्ला नहि करथिन, कोदारि लेके हम ही काटि दै छै। जा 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 माय, अहाँ जब हगबे नहि केले तऽ अहाँ किया जेबै कोदारि लऽ के काटै लए? तऽ की भऽ गेलै? अरे कोई भी हगले रहतै तऽ काटि के फेंक देबै। बुझियौ यौ, कहियौ अहाँ। वएह हगल के हाय, वएह। चुपचाप रहू, हमर माय नहीं हगे वाली। अहाँके माय ये के माय। समझती है। तोर तऽ चालि हवल हर वाला घरो एनते हगि दै छलै जहाँ तहाँ। तू हमर क्रिया खाबऽ कतऽ? तू ही हगलिया कि दोसर कोई हगल कहिया? गे दाय, की कहियो, तू अब पाहुन जे चलि गेलै बाहर तऽ माछ जे खलियो हँ से पेटमे हहोर मचा देने छलहुँ हँ, हमही जाके हगि देलियै। हमरा बुझाइ छलै कि तू ही हगल होबी। आगे धोछी माय, तऽ तू पन छुओ नहि करिहा, जाकऽ सुति रहल छलियै। एते एते हल्ला गुल्ला करऽ लगलै से करियो नहि पलियै। की दुनू माय बेटी अरे फुसुर कुछो नहीं, फुसुर कुछो करै नहीं। छी? की कुत्ता भेलै? बिलाई होते है कि नहीं? कुत्ता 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 बिलाई। बिलाई? जब हमर माय के नामे लग गेलै तो हमर माय काटि के फेंक देते ले। बुझियौ बुझियौ। ये तो कुत्ता बिलाई बिरिया नहीं हो गए, छरहर नहीं हो गए है। अरे जा जेबै। खराब होइ छै ना, केहन बात कहै छै? अरे ये रुक, शांत कुत्ता के पेट खराब एक हो बात गेलै। हमरा समझ में ना जब माय हगल करे तऽ कोदारि किया लग जेतै काटै लए? अहाँ यार चाहै छै कि सब कोई जाने ये माय ये हगि देनी है। मैं ये हगल के? हाँ। अरे तोरी के बाप रे बाप, हे नहीं माय, एहन हगल के लाख शर्म करी को होय कि नहीं होय? पति ही कही के कथी हैं? भेल पाहुन? समधियाना में आके केकरो दुआ दरवाजा पर हेग देलिए। की कहै छी? बेशर्मी बेला जी अरे कही के। अहाँ एते मांस खिया देली कि हमरा डॉक्टर मना कैले है तेल मसाला तऽ खाय ला। कहती जे हम नहीं खाए। हे घर लके घर लके घर लके घर लके। आ से देखियौ हाय के जाके पलंग पर सुति रहलै। यहाँ शांत रहू ना। जब कहि देलक कोदारी से साफ कर दे तऽ आब टेंशन किया लै छी? बस जा तक साफ कहि हो जाए पछुआ ना। कऽ लेतै। बा, केहन भऽ अरे गेलै, करे केहन चाहे भऽ नहि करे, गेलै, तोरा नाक से की कान मतलब? कटा देली। पाहुन, की कहै छी? अहाँ सब बाथरूम एहन का घर हगनी सब की कतऽ बाथरूम छै नहि छै? बाथरूम देखो, बस मिट्टी हम तऽ नहि जाइ बन छलियै छियै। बोने दिस, लेकिन जोर से लागल छलै। लिया झोरा लिया, उधरे से कोदारि लऽ के काटि देबो, ओनिये सुने चलि जाब जा। आ पछुआ कऽ लेतै ना। ये रह दिया माय के आठो दिन। हे, बुझाय पंखा पर। 8 दिन होत, एक दिन में साला पूरा गांव घिना देलकै, टोला मोहल्ला आ दो दू दिन 4 दिन चल बच्चा। चल बा, चल चल। चल। हगल गंगे गाय जाके पलंग पर सुति रहतै। कऽ दियौ, चलू नीक जगह से साफ करबै। दूरा दरवाजा है नहीं घिनायल है, आ देखियौ तऽ। आ तर बाप रे बाप, आय साफ करू बढ़िया से। जब कऽ दै छी। जहाँ तहाँ आके झाड़ा बताइए फेंक दै तऽ छै का। कर कुटुम्ब के एहन काम आ करबै? ओहो समधियाना में आके की कहत गाँव घर के लोक सब के साथ दूसत हंसत? अच्छा, साफ कऽ देली, नहि बाजू अहाँ सब। किया नहि बजबै? लोक सब कहत घर अग्नि सब दिन ही है का। आब की करबै, की करबै आब? हाँ। कतऽ फेंक दू? कतऽ फेंकबै? आइ गलिये फेंक फेंक दियौ गली में। बाप रे, कते महकै है का। आँय बुझियौ दर्शक बंधु, एहन के लोक सब है का। यौ एहि युग में भांति भांति के लोक भेटत, भांति भांति के लोक। रे नहीं पचै तऽ ओते नहीं खायके चाही। आँय आ जी अहाँके नमरल है तऽ मुर्गा खाओ, मछली खाओ, खस्सी के मीट खाओ, आ नहीं पड़े दाका जे दोसरा के नाम हेग दियौ। आँय तें तें लोक होइ है का, एना नहीं करबाक चाही जेना ई केलखुन हन मामापुर वाली, बुझलियै? ताहि दुआरे क्षमताके हिसाब से खाओ जे पचि जाए, बुझलियै?